छी, हम अपने कऽ लै छी सब किछु, भनसा भात सब। दोसर सासमे से नहि छी, लेकिन एकटा चीज हमरा पता नहि चलै छै। अङ्गना घरमे डॉक्टर कहलकै टहलऽ बुलऽ ला, तऽ ई रोड पर की करऽ जाइ छी एम्हर ओम्हर। आ 2 दिन हम कहलियै कि हम सङ्गे चलै छी कनियाँ, तऽ हमरा कहै छै हिन की करै जायत। तहन हम जाइ छी असगर, एहिमे जाइ छी, ओहिमे चलि अबै छी, एहिमे जाइ छी, ओहिमे चलि अबै छी। जाइत होतै केम्हरो, अकेले बैसैत होतै, एहन जानमे होइत रहै छै लोक। माय किया ने छोड़ि देलखिन, हम अपने कऽ लैतियै रहए। कहलियै आब दिन नजदीक आब आबि रहल छी, नहि जाउ कतहु आब। बुझली जे अहाँ टहलऽ बुलऽ जाइ छलियै, आ बेरी बेरी जे सब दिन चलि जेबै आ कहियो रास्ता पेरा किछो भऽ जायत तऽ की करब? आ हमहूँ एहन बात कहै छी नहि जे हम बोल। चलै छी तऽ हमरा नहि जाय दै छी अहाँ। कोइ बात नहि। देखियौ माय, दुनू सासु पुतोह जे ओने जा कऽ ओझरायल रहबै, ओहिसँ नीक छै ने जे एक सासु पुतोह घरमे रहबै ने। हम अहिना एना जाइ छियै टहले टहले, तऽ दू फेरा मार लिअ, चलि आबैत रहबै। देखियौ, अहाँके घरके कोनो काज नहि। जहिया से पेटमे धिया पुता भेल तहिया से कोनो काज करऽ दै छी? नहि, से तऽ आँय? अहाँ सनके सासु भनसा हमरा भात, दूरा दरवज्जा, भगवान सबके दी। गोबर करसी सब किछु करै छी की? सही बात। तऽ नीक जकाँ ठीक छी, जाउ आ टहल फिर कऽ चलि आयब। ठीक छै, नहि हेतनि हिनका बते तऽ हम छोड़ि तऽ देथिन। कहै हम छी अइते घरेमे अइबे तऽ आराम करू। नहि, आबै छी, कनि टहलि बुलि लै छी, आबै छी तऽ सुति रहू। ठीक छै। एहन जान छी मोन होइत होतै टहलऽ बुलऽ के, कोइ बात नहि। तुम्हारे सिवा कुछ ना चाहत करेंगे। अखन तक नहि एलै। ओना कऽ कहलियै यौ चलि आयब जल्दी, हमरा बेसी देर तक ठाढ़ नहि भेल जाइत रहैए। समय नजदीक आबि गेलै ने, आ तैयो नहि पता है एकरा की होइत रहै छै। फोन करैत रहै छै हरदम, भेटाइ जा, भेटाइ जा। की चलि एलियै। इंतजार हमरा से पहिले से कऽ रहल छी? जा, तऽ अहाँ फोन केलियै जे आउ, हम भेटायब अहाँसँ। कनि हमरा हम लेट भऽ तखनी चलि एलियै। तऽ की हाल, मतलब ठीक ठाक है ने? हँ, एखन तक ठीक ठाक छी माय। अपन हमरा देखै छी झाड़ू बहारू करै छथिन, बर्तन बासन करै हमरा छथिन। उएह हमरा उएह नहि पूछै किछु छी। करऽ दै छथिन जे नहि बात करै देन? नहि। आ एखन करबो नहि करब, एहि हालमे नहि करब, बुझलियै? आ खाली जखन जखन हम बोले तऽ आबि जायब। आबि जाइ छी। हँ। आब हम नहि आयब, कियाकि अहाँके पता यऽ ने जे हमर समय नजदीक आबि गेल छै। होनहारी आब धिया पुता हेतै। आब ओहिना हमरा देहमे जान नहि रहैए। पता यऽ अहाँके, हमर ठाढ़ नहि भेल जाइत रहैए। अहाँके आधा घंटासँ इंतजार करै तऽ छी फेर अहाँ एहिठाम। नहि एबै तऽ अहाँ बिना हमरा मन लगतै? अच्छा। आँय, ये नहि देखै छी तऽ की कहू एखन। आ जेना अभी एलियै हँ, अभी मन करे कि अहाँके हम जाय नहि दे। एगो बात कहू? हँ। एक चीज पता यऽ ने, धिया पुता भले अहाँके जनमल छै हैं, लेकिन पापा कहबेबै हम अपना सियाके। तऽ हैं? कोइ दिक्कत नहि है। हँ। कोइ हँ। दिक्कत कोइ दिक्कत नहि छै। ये कोनो पता नहि ने है जे एना हमरा बात पता है छै ने, देखियौ। तऽ दुइए गोरा बस हम बच्चाके आओर अहाँ। बच्चाके ओरिजिनल बाप के रहै छै से ओकरा माइएके पता रहै हँ छै। तऽ है बस ने? हमरा पता छै जे अहाँ ओकर बाप ओ छी। तऽ हमरो पता है। हँ, हँ। अहाँके पता सुनू। हँ। कहली की जे अहाँ अपन ख्याल राखू, ठीक ने? आब देखते छियै, अपन जान तऽ छै नहि, दूजीवा जान छै। आ समय नजदीक आब आबि गेलै। एहि महीनामे देखते छी। कखनो बुझियौ मने धियापुता भऽ जेतै। तऽ ताहि दुआरे बुरा नहि मानब। फेर अगर नीके सुखे अगर हम जिन्दा रहि गेली तऽ हमरा अहाँके प्यार बरकरार रहतै की? हँ, फेर भूलब नहि। ई नहि कि रहि जायब आ एकदम भूलि जेबै से सब अहाँ नहि। एना बुझै छी कि जेनाकि 2 दिनके छौड़ा छौड़ी जकाँ प्यार करै छी आ भूलि जेबै। नहि यौ ये से हमरा अहाँके प्यार पता है ने कते पुराना प्यार छै। तऽ जाहि दिनसँ हम बियाह कऽ के एलियै, 2-3 महीनाके बाद अहाँ हमरा लाइन देलियै एकदमसँ। आइ ओएहसँ तक लाइन ककरो क्लियर। पता नहि चलै देलियै। सबसे बड़ा बात तऽ ई है, कोइ आइ तक देखलकै हमरा अहाँके मिले जुले कुछ करे? सही बात, देखबो नहि कोइ करतै। कहली कि हम जाइ छी, हम अपना साउसके ने झूठ बोलि कऽ एलियै। कहली जाइ छी कनि घुमै लए। एहन जानी हमर सास कहलखिन जे घरेमे घुमि लिअ अङ्गने आरमे। तऽ जाइ छियै। अहाँ दुआरे आँय? चलि अबै छियै फबक मारि मारि देखियौ कऽ। हम कहलियै कि बैठ के बातचीत करब कनि आधा एक घंटा। बैठ कऽ बात करै छी सब दिन तऽ अहेँ लग रहै छी। अहाँके छी तऽ अहेँ लग नहि रहबै? आ बैठ कऽ बात करबै तऽ ठर ठर करबै तऽ देखियौ, हम कहली मन उदास भऽ गेल। फेर देखियौ, उदास नहि करू, जाउ अहाँ। मिलब 2-3 दिन के अंदर। अच्छा, नहि हेतै तऽ साँझमे मौका मिलतै ने तऽ हम अहाँके कॉल आइए करब। साँझमे? चल, ठीक है। ठीक जाओ। छै, जा, बाय बाय। बाय। दिल में रे रे, सुन। हे की रास्ता हम जाइ छियै। हे टूटि रास्ता गेल। कथी? आँय? रास्ता कथी? फेर काटि देला बिलाय जा की? अरे, तोरा घर पर हम जाइ छलियौ एखन। कथी ला जाइ छला पहिले आँय? बताब। कथी लए जाइ छलियै? सुन हमर, कथी लए जाइ छलियै? पाइ लए, पाइ पाइ। पाइ? हँ। हो, तोरा तऽ टाइम लेने छलौ ने कि 3 महीना बाद हम देबो पैसा हैं, तऽ अभिये कैला टोकि देला? 3 महीना भेलो? 3 महीना के 5 साल भऽ गेलो पैसा के। हम 3 महीना के टाइम ले लो ने, 5 साल हो गेलै, ओ छोड़े ना। तीन केना महीना छोड़ दिए? केना छोड़ दिए से पहिले जवाब दे। 3 महीना के टाइम ले लो अरे ना, आँय? जे 5 साल में देल तो पार नहीं ललो, 3 महीना तू कहाँ से देबी? ओ 3 महीना में मुंह पर मार देबो पैसा। मुंह तू पर तू की कहाँ से मारि देबही? आँय? देख, उल्टा सीधा बात नहीं बोल। तू चुपचाप हमरा पैसा देबे कि नहीं देबे? अभी हम जाइ हम बड़ी छी खिसिया काम जाइ से, छी। हमरा तू रास्ता काटि दे। अरे, काम के बात छोड़, तू पैसा दे हमरा। की करबे बोल। 3 महीना से इधर हम दै वाला नहि छियौ, तू तू जे कर। बहिन के शादी में तू हमरा से पाई लेला, 5 साल बहिन के, बहिन के जैसे बालो बच्चा भ गेलो, तू अखन पाई जूझ नहीं तऽ देला। हम कहै छी कि पैसा नहि लिअ, हम लेलियै बहिन के शादी में पैसा। ले ली तऽ देबी कहिया पैसा तू? हम तऽ कहलियै कि देबै पैसा। पैसा देब होतै देब तब ने महादेव हो। वाला बात नहीं बोल, ई सब तरीका भेलो? पैसा होतै तब ने देबो तोरा। देख आब के जे है बात, गांव घर में तो 1 रुपया दे कोई के नहीं भेलू देतौ खराब कर पैसा? लेबी तऽ भेलू खराब कोई देतौ? अरे हमहूँ नहीं देबो आब तोरा पैसा हम ए कोनो- व्यवस्था पर। पैसा कोनो पचा ले घर में इमरजेंसी पड़ल रहतो, पाई हमरा पाई नहीं देतौ कोई ओ तोरा। तऽ सूद ले रहल छ आँय। अरे सुइदो देला तऽ तोरा 2 साल से ऊपरे भऽ गेलो, आ तू की गलगर से बजै छै? तऽ देलियो तोरा तऽ छलै। शर्मो नहि होय कोनो कतर में। 3 साल पहले तोरा पैसा देलियो छल कि नहि? 3 साल पहिले औरे हुनका सूद देली तू? हाँ तऽ सूद पर सूद जोड़ रहल छै, तऽ कहाँ से हम तू सब सूद महीने में तऽ नहि टोकतियो हम, लेकिन सूद नहि दै छी तऽ टोकबे ने करबौ। तऽ सूदे के आबे जरूरी पड़तौ। जरूरी केकरा नहि पड़तै? तू नहि देबऽ तऽ दोसरा से मांगि लेबै। ओ दोसरो बुझि गेलो, तोरा पता लागि गेलो कि 5 साल भऽ गेल पाई के सूद हाँ, नहि तऽ कैला दे, ने हम आ नहि मुड़ि ला दे, ला आ जेबऽ तू पूरा भाषण गाँवमे। कर छै, तू देबे कि नहि देबे से बोल। कहै छियौ पैसा नहि देबो, देबो पैसा मगर 3 महीना। अरे तू दे, अरे तू हमरा दिमाग के तू घसका देबी, तू तऽ 5 साल से जे हैया दै छियो, हैया दै छियो, हैया दै छियो। हो तऽ तू तऽ सब सूदे के पैसा हमरा चढ़ा देने छै, तऽ कर्जा हम कहाँ से सधा देबो? आँय? 2 रुपये तऽ पाइ लै छियो सूद तोरा से, अभी बता तब जे है से तोरा एते लोक भारी दै है पड़ल। 1 रुपया, तू 2 रुपया लै छी, अरे तऽ कहाँ से? 4 बेईमानी रुपये ने से कोई कर। कम देबे नहि करे, आ तू 2 रुपये से के देतो रे? के नहि दे? चल कह, हम ही दै छियो 2 रुपये, नहि तऽ 4 रुपये 5 रुपये सूद रहे। हाँ तऽ बेईमानी के धना टिकतो नहि तोरा। ए, बेईमानी पहिले कर कर। से मुंह ल बजबे फेर। हैं? बात ऐसन बोले छ तऽ गुस्सा फेर लगबे। गुस्सा वाला बात कथी है? पाइ मांग उचित पाइ मांग छै, तू हाँ पाइ तऽ नहि दे देबो, देबो, हम दे टेंशन देबो, मत दे ल। देबो। हाँ? जा छियै बाहर आबि फेंक देबो मुंह पर फेर पैसा। फेंक देबो। हाँ? एते जल्दी फेर झूठ बजे बज देते यहाँ से झूठ हम बोले छी? क्या बजे झूठ? 5 साल से तेरे पार नहीं लगो तोरा के, तू 2 महीना दे देबो, एक महीना तू 15 दिन के टाइम ले, आ 15 दिन में नहीं देबही तो बुझ जो। पैसा है हो कोनो पेड़ पर नहीं फड़ल है तू कि हम करो से तोरा ल 15 ले, दिन- जमीन बेचबही, जमीन बेच ले। अच्छा मान के तऽ आप बात समझ ले कि तू हमरा जमीन पर लागल छै ना? हाँ रे। हाँ? आ नहीं तो बोल सब चल लिख सूद जमीन। पर सूद हो जाए। तू जमीन लिखे पड़तो आप, तभिए हाँ। तो जान छोड़बो। बोल कुछो नहीं लिखाइबो तू। तू जमीन लिखबी कि नहीं लिखबी से पहले बोल ना, पहले आप उठा ओना नहीं छोड़बो। जमीन बुझ हम जो। लिख देबो, एते बुड़बक समझ लेला। नहीं तू जमीन लिखे पड़तो। हाँ तऽ पैसा के पैसा देबो, मां जमीन नहीं लिखबो, कथी बुझ लेला? हाँ? तू आ जमीन लिखे पड़तो, केना लिखबी तू? अच्छा हमरा बाप नहीं तऽ एहि लेल तू चल धमकी तोरा दै घर छै, पर आबै छियौ, तोरा घर पर आबै छियौ। हाँ तऽ आबऽ दऽ घर पर देखै छियै। जाइ तऽ छियै कहै लए, लेकिन मानतै थोड़ी, मानतै नहि ने। अङ्गनामे केओ नहि छै। लाली, लाली के छी? देखियौ के छियै, चिन्हबो नहि करै छियै। देखली नहि। ताहि दुआरे बैसू ने। के एलहुँ हन जे बहुत दिन गेला भऽ गेल, तऽ कनि जाइ छियै भेँट घाँट कऽ कऽ लै लए, आओर केना एबै से कहू पहिले। ठीक छी? हाँ नीक छी। भऽ गेलै खाना पीना? हाँ भेल। घूमऽ फिरऽ लए गेल छै कनिया? हाँ डॉक्टर कहने छै कि जे कनि टहल बुल करऽ लए, ताहि दुआरे हम अपने सब काज करै छी घरके। अच्छा आ पठा दै एक्सरसाइज करै छियै। छै कनिया। सुनत पहिले की कनिया घूमै फिरै छन, कहबनि तऽ तुरते नरसिंह तेल भऽ जेत, तेज भऽ जेतनि आ गरियाबऽ लगती हमरे, बुझलखिन? हम गेल छलहुँ नमसाही वला गाछीमे, बुझलखिन? हाँ तऽ हिनकर कनिया छलनि आ उ कलुआ छलै, आ दुनू मिलै जुलै छलनि ओहिठिन, बुझलखिन? हमरा जहाँ देखलकनि कि दुनू दुनू तरफ भागि गेलनि, हे, तऽ हम की बजै कहलियै छी हन अहाँ? ई की बजै जे छी जाइ अहाँ? छियै हम की नहि बाजै किछो सँ छी, किछो बजै छी। बुझलखिन? हम आँ? देखलियै ने तैं कहलियै ने, कनिया के सैतल आँ? करौत, बुझलखिन? बच्चा पेट में हमर भरल पुतोह छै। गाछी में की करऽ जेतै से पहिने कहू। अरे गाछी में उ हम रोड पर छलियै। टहलै छी बुलै छी, डॉक्टर कहलकै कि जे ज्यादा देर बेड पर पड़े रहिएगा तऽ डिलीवरी के समय दिक्कत होगा। हाँ। तऽ टहलै छी बुलै छी रोडे रोडे, तऽ उ गाछी में की करऽ चल गेल? अरे आ ओहू में गेल कलुआ छलनि। साथे उ चोच में चोच जे हाँ, लड़बै चोच छलैया। में चोच मिलाबै छलनि दुनू के चक्कर, भरल पेट बच्चा आ तखन दुनू एना एना करै छलनि, बुझलखिन? ई नीक लागै छनि से पहिले कहत हैं? एते नहि ककरो अपछाया दिअ के चाही, बुझली? हमर पुतोह ओहन में से नहि छी। मतलब हम अपछाया दै छियनि तऽ पुतोह जे निकलै छनि कि ने, तखन पीछा लागल जाथुन आ देखथुन जे पुतोह की करे, तखन हमरा हमरा विश्वास कहिहथि। छी तऽ हम किया जेबै पुतोह के पाछा पाछा लागल? अरे केहन केहन आदमी विश्वासघात कऽ दै छै से बुझै छथिन? कते नीक विश्वास रहै छै, ओ विश्वास लोक के केहन घात भऽ जाइ छै से हम पता नहि चलत मान तक। सकै छी ई बात, हम केना नहि मान सकै मानथिन से छी। कहत पहिले। वाह, हमर पुतोह एबे गाँव करै। समाज में कनि नीक आगे लागै आउ तऽ। छनि। कथी कहलक? एने कुछ आउ दिन तऽ। तऽ छलै कि ने गाछी में, ई अभी झूठ कहै छियै? कहैया कलुआ संगे कि आँय? तनी गाछी में अहाँ चोच लड़बै छलियै। नवसारी वाला गाछी में हाँ? छलियै कि नहि छलियै से पागल कहू ने उगल पहिले। भऽ गेलियै हन हम अहाँ? पागल भऽ गेलियै वएह हन? कहै छी कि आँय? दिमाग आर यऽ कि कि नहि अहाँ यऽ? पागल भऽ गेलहुँ हन? ए, सोग होइ छै लोक के, हमरा पुतोह के आँय? होनिहारी जे होय वाला छी। हमरा किया सोग हैत? बाप सोग हैत अहाँ सोग होइ सबके। छै। आ ओ बाप कलुआ केहन के बाप बेटा के नीक सोग बेटी हैत? निकलत, बुझलियै? अपना फेर बेटा कह दै छी नहि जबान निकलत। सम्हार के बाजू। जुबान सम्हार के जबान किया सम्हार के बाजू? बाजू, किया हाथ बाजू? लगा के अहाँ जे हम जन्म देखलहुँ अहाँके हन से बेटा की बेटी कहै छै? जन्म कलुआ के के। हमरा अहाँके नहि बेटा हैत, बेटी जन्म अहाँके लेत हैत, कलुआ के, बुझलियै है ने? ना? जन्मा के अहाँके जन्म हैत। कलुआ है, हमरा हमरा किया बाप हेतै वाला कलुआ? ओरिया क्या लै हमरा बुझलियै ने? कहू? कहब नहि। जाके पुतोह तऽ छिनरी छै कुकर्मी छै। लाजी त तू छै पैघ त तू छै ससुआ के बैठल छै घर में तोरा नहि पाँच गो अनगा तऽ मुँह काला करे के फिरै छै सौंसे से कह तोरा पहिले नहि तोरे तोरा जकाँ जमा के भर के भर गाम भर चल दिन छै से ओतऽ न तऽ आगू मे हाँ, जो, जो, जो। तू दे दे, तऽ जेबे करब हम जेबे करब, जो। तू अपन भीड़ तो अपना ससुर के आगू में दी। तू अपना बियाह ससुर के भसुर के सबके पूरा बाप के कोई माय नहीं के जानै छौ, सबके कोई दिए नहीं जानै छौ, कोई नहीं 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 कोई जानै जानै छौ, छै बाप सबटा। छै सबटा तोरा। छेबे नहि करै जाओ, छाया देली ने, से उठबै छौ। कुकर्मी जे रहै छै कि नहि से नहि तऽ तोरा दिना सबके सब भऽ जाइ छै तोरा तोरा सबके से बढ़ि कऽ के छै से कह ने पहिले निकाल हमरा अंगना से, नहि तऽ झाड़ू से झाड़ू देबू से कहि झाड़ू से तोरा झाड़ू से तोरा तोरा छियौ, तोरा अंगना से चलि जो। तोहर बेटी छौ कुकर्मी, तोरे तो कुकर्मी तोहर बाप तोहर माय कुकर्मी बाप रे बाप, झूठ है सारी रे। सब बुझली ना जो जो हमरा अंगना से। जे रहै छै ने कुकर्मी से जोर से अहिना बोलै छै सही तऽ बात, जेबे जो करबो हमरा सही बात निर्मला जी हमरा अंगना झाड़ू से ए, झाड़ू तोरा से झाड़ू तोरा से झाड़ू से करै छै तोरा सब झाड़ू के राख राख सब करबे के सब हमरा के से बड़ा करम के सब हुए वाली, देख तेरा करम वाली। सत बड़ा बार करमी तनि देखियौ तऽ माइये। बड़ा हम अखनी करम घूमऽ कऽ फिरै के। छलियै। एना के टहले टहले तऽ काकी के घर लगन गेलियै ने, अयलियै ने तऽ केना अयलनि झगड़ा लगबै नहीं चुगली के एतबे काजे छै भर दिन खा भर भर गाँव बौआ लग ओकर फदका ओकर फदका ओकर फदका। हम नहीं बुझै छी हमर पुतोह केहन छी। भागन तऽ मर बारहन से सोझे कर देबै। माल जाल सब छोड़ि दै है खेते और में बकरी छकरी सब जे बाप रे बाप एहन अन्याय नहि कतौ देखलहुँ। खेसारी में छोड़ि कतऽ देने जाइ छथिन? अरे खेत गेल छलै खेसारी में जैसे अहाँके बकरी जे है से छोड़ि देने छलै ओकरे भऽ गेलियै हन आ चरवाहा सब फरार है। हमहूँ गेल छलियै नमसाही वाला गाछी नहि छै हाँ। उएहमे गेल छलियै तऽ हमरो तऽ बुझै छथिन जे रविपति देने छियै ओकरा केहन रहऽ दै है बकरी वाली सब अहूँ खेत घसबहनी पर देख सब चलि गेल होबै। ओहिठिन ई जे कलुआ छन आ सनिसरी नहि छै ललिया के पुतोहु हाँ हाँ दुनू चोचमे चोच मिलाबै छलै दुनूके चक्कर चलै छै हम आँखिसँ देखलियै हन आ भरल पेट ओकरा बच्चा छै ओहि कनियाके आ से जे कहलियै हन सासके तऽ दुनू सास पुतोहु हमरा एकटा इज्जत नहि रहऽ देलक। आ की कहै छलै झाड़ूसँ मारबो नहि तऽ हमरा अङ्गनासँ भाग। आब ई कहत गाँव समाजमे ई नीक लगै छनि? आँय ई बात तऽ असम्भव हमरा लगैया। वएह ने होना रहियै मतलब इएह महीना है शायद वएह ने सुनलियै हन जे भरल कनिया पेट के बच्चा छै आ तखन ई कलुआ साथे चक्कर चला रहल छै। आ ओकर बेटा बाहर है आ बेटा बाहर छै। आ ओकरा ई विश्वास है कि मतलब हमरा बेटे वाला है। बेटे वाला अछि। तऽ ई तऽ हमरो नहि छल पता ई बात। आब अहीं कहै छी जे ओकरा से मिले जुले है। हँ आँखिसँ देखलियै हन हम झूठ कहबनि से पहिले कहत। आब तऽ आश्चर्य के बात है। एहि समाजमे आइ उ एना करै छै काल्हि भने दोसर करतै तेसर करतै भरि गाम बीमारी फैलतै कि नहि फैलतै से पहिले कहत। नीक चीजके देखाउँस नहि लगै छै लेकिन खराब चीजके अहाँ तऽ सही से सबके देखा चिन्हलियै? चिन्हबै किया ने हमरा आँखि नहि है इहो तऽ तेहने बात बजै छथिन से पहिले हे कहत। भगवान आँय? ओकरा हम देखै छी आब आठमा महीना जा रहलै हन आ तब जे है से अहाँ कहै छी बोलू जे एना एना चोच में चोच मिलबै छलै तऽ महीना केना जा विश्वास रहल होतै? छै तऽ आदमीके मन नहि ने महीना जाइ है जकर दिल जेहन रहै छै से तेहन काज करै छै से कहत पहिले जब ओ ओहने छै तऽ की करतै? ई भऽ सकै पहिले से एकरा दुनू के सेटल होतै तऽ लड़का बाहर गेल होतै तऽ ई बीच में प्रेम के नहि होतै। हँ तऽ आब ई से भऽ जे सकै ई मानै छी हमरा बात के लेकिन आब अहाँ आश्चर्य हमरा ई कलुए वाला बच्चा छै युग खराब से भेल ओ जाय। बुझि जाथुन। जमाना खराब भेल तब कहै कि जे से पृथ्वी आब नहि रहै वाला। तऽ केना रहतन आँय? पृथ्वी लए नहि हेतै पृथ्वी आँय कर्म करथिन ई आ देथिन पृथ्वी पर सबटा से हम तऽ कहब इहो तऽ सुनू पहिले 2032 में जे आँय? चलि जेतै अहाँके दुनिया समाप्त होतै एना जे रहतै तऽ समय रहतै तऽ पाप भऽ रहल छै 2032 छोड़त अखन जे आयल छन ओकर सामना करत बुझलखिन? बाप रे बा ई सब सुनै छी तऽ हमरा तऽ गाँव के तऽ ई सब तोहिन भऽ मर्द जेतै ई। पुरुष छन जाउ आँय? तऽ ललिया के कहथुन ग जे ई जे काज हँ। करैया एना आ नहि हिनका विश्वास होइ छन तू कनिया जखन अंगना से निकलै छै तखन जाकऽ देखथुन। इहो कहलियै हन ओकरा सास के जे जखन अंगना से पुतोहु निकलै छन तखन जाकऽ देखथुन ग जे कनिया की तब ने हमर बात झूठ छै कि साँच छै पता ओकरा चलतै। विश्वास केना हेतै? आँय? हमरा तऽ विश्वास नहि ओकरा केना विश्वास होतै? तऽ देखतै तहन ने विश्वास देखतै हेतै। तखने विश्वास होतै। आँय? कहावत है बिना खेने क्षुधा नहि मेटा बिना देखने आँखि नहि जुड़ा तऽ वएह बात हेतै। अरे कौआ कान लऽ कऽ नहि खिहारै छै तऽ कान के तऽ पकड़तै ने जे हमर कान कतऽ जाइया से। हँ ओ बात ठीक छै आँय? अहाँके नाम लेकिन असम्भव बुझाइया ओकरा केना खेदा कयल जाय? ओकरा कहै लए जेबै तऽ कहै छै हमरा झाड़ू झाड़ू लऽ कऽ मारलक दौड़े है मारै लए। झाड़ू लऽ कऽ मारे तऽ हमरो आँय? जे होइ छै उ नहि लेकिन मारै लए एकटा जाति नहि रहऽ के तू एहन तोहर बेटी एहन तोहर माय एहन माने उ कनिया जे ललिया से ज्यादा तू कनिया चन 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 उड़ै छै ओकर गाल फूटै सुनने छै। रहियै कि दुनू पुतोह पुतोह आ साउस दुनू बदमाश है। हँ अगर हमहूँ जेबै कहलक अहाँ नहि तऽ हमरो बेच कऽ भगा लिअ तऽ साउस छै 10 आ पुतोह छै 20 से बाप रे बात बाप। छै। तऽ हम कहबै ओकरा जाके? किया ने जाकऽ कहथिन जाकऽ कहथुन ग बुझलखिन गाँव समाज एना अच्छा करतै से ठीक छै नीक हम लगतै? मिले है ने तऽ हम हँ कहबै जाकऽ जे कहथुन तरह हमने देखा गजब सी काले भैया। चाहत। हाँ बुआ की हाल चाल? बड़ा गुनगुनाइते जाइ छै। हाँ तऽ की करू अरे गाना गाबै से माइंड फ्री रहै तें दुआरे हरदम गाबैत रहै छियै। तऽ हर समय देखै छौ खाली गाना गाबैत रहै छै। आँय? तऽ आब की करू आँय? आब गाना नहि गाउ तऽ कनैत एगो रहू। बात सुनै छियौ। हाँ, बात सुनै छी। गाँव में कुछ कुछ हल्ला सुनै छियै। ककरा की भेलै हन? अरे तोरे बारे में सुनै छियौ। आज शनिचरी है जे मधुबनी वाली काकी के पुतहु, ओकरा बारे में। हे छोरा, तू गलत सुनली हन तब। हम गलत सुनै छियै? हाँ। ओ पूरा गाँव में हल्ला होला। हाँ, रे तू आर ककरो बारे में सुन लेने भी तऽ सुन भी कह, मतलब मन होइत होतो कि हम होबे। माने हम तोरा झूठ बोलै छौ ने? हाँ, झूठ तऽ बजि रहल छै। आँय, कोइ जानि रहल है जे हम एहन छी आ कोइ कहियो सके है कि कलुआ एहन है? हो, तोरा पर तऽ हमरा विश्वास होबे नहि करे, होबे नहि करे। तऽ वएह ने, विश्वास केना होतो कि हम एहन छियै? केना विश्वास होतो? फसल नहि छौ? हाँ, शनिचरी से फसल नहि छौ? नहि तऽ गलत सुन लिया। देखा, देख ई सब बात देखा, ई सब गाँव में ठीक नहीं होए है, समझला? गाँव में हम गलती माने करबै तब ने दोसर के गलती पुतहु, हाँ? गलती करबै तब ने रे। ई हम आइ तक सुनले होत कि प्यार मोहब्बत वाला तोरी मुँह से सुनि रहल छी, एना एना कोई ओ कहि दिए, पूरा कोई गाँव औरी में देखा ढिंढोरा दिए। पिटा गेला, तोरा कोई नहीं कहे तब ना जे पूरा यार। गाँव में हाँ। ढिंढोरा पिटा गेलै, के कहत? आइ तक तऽ अभी तू ही मुँह पर कहि रहल छ, आ एहन हम छेबे नहि छी तऽ हमरा लगबे नहि हाँ, करत। तऽ तू मिलला है तऽ कहलियो, नहीं मिले छल तऽ केना हम कहतियै? नहि, हाँ? तऽ हम तऽ गाँव में हरदम घुमैत रहै छी, कहाँ कोई कहलक हन हमरा? जाइ छियै ओकरा साउस के कहे ना तब। ककरा साउस के कहे? जकरा से चक्कर है। है, चक्कर तऽ हेबे नहि, झूठ नहि बाज। हाँ, झूठ देखा तू नहीं बात। ई सब काम गाँव में ठीक नहीं होए, नहीं तो पकड़बो जाइया ना तऽ पता चल जेतो। जो जहिया हाँ, पकड़बी ना हाँ, तहिया। ठीक एहन है। रहबे तब ने पकड़बे, हम एहन छेबे नहि छी। हाँ, तऽ ठीक है, पता चल जेतो। ठीक हो, जो। ए, कहाँ गेल छलियै एम्हर? गेल छली काज से की। हमहूँ कनि बाधे खेत दिस जा रहल छी। आब की की सुनै छी हम? किछु किछु सुनै छी? हाँ। मतलब कथी सुनै छी? पुतोहके बारेमे। हाँ, होनिहारी छी। होनिहारी छी? हाँ। कए महीना भेलै? 7 महीना भऽ गेलै। आ लड़का गेला कए महीना भेल छै बाहर? लड़का घर पर है कि बाहर है? 1-2 महीना के आगा पाछा। की बात की भेल न? हमर बेटा बाहर रहैया। तऽ बाहर रहे तऽ कए महीना के भेल बच्चा? है 7 महीना तऽ के? ई मर्द भऽ के सुनलियै ई ना सब चीज पहिले? केला पूछै ए, छियै? जोड़बै केना ने अहाँ? जोड़बै किया नहि? किया? हमर बेटा ए, नहि छी? हिनका कहे के मतलब की दोसर के जन्मल छी? ए तोरी के, बात पर बुझबै कि नहि बुझबै? बात हमहूँ मालूम बुझबै भेल हन किछु किछु। ना, अहाँ पूछे वाला कोन कि हमरा अरे। पुतोह के कै महीना के होनिहारी छी? किया नहि पूछू? अंगूरी भाभी के आँय? गेल छल कहले कुछ देखलक चल उ गलत ना। हमरा मन जरौनी की कहत? आँय, उ की कहत? बोहक कहै छी बोहक पति के उ टाइम गिनलक हन, महीना गलत जा रहल के हन, कहीं उ और हमर फसल। मालिक, अहाँ हमर मालिक। देखियौ, गांव आँय? समाज में हमर बेटा जे हमर बेटा अपना बहू के रखतै से हिनका से पूछ के, धिया पुता जन्मतै से पूछ के? पूछ के नहि जनमाबै अंगूरी है। लंगूरी के ए, बात हमरा लग नहीं केना नहि करब। करबै? ओकरा अहाँ हम बेजर दोसरे कऽ भगलियै। किसिम के लोग उ छी। देखलक हन गाछी में चोंच में चोंच मिलबे फेर कहि दै छी, पुतोहु के, उहे आ मन कलुआ के। जरौनी अहाँके सुनियौ, कहले होय। हमरा तऽ आ कहबे उहे केलकै। बात लऽ के अहाँ हमरा हमरा टोकलियै। कहलकै समझैयो जाके हुनका हैं? एहि तरहके आ बात हम करल। बुढ़बा, हम बुढ़बा के पता ए, बुढ़ बकरी के काबिल छी? ना। आँय? हम तऽ महिला छी? काबिले तक, काबिले तक महिला आँय? छी तऽ कहबै दिनो ना तऽ देखली दिन तारीख ढेर गिन तोरा के। चानी पर घसा देने सुन, छियौ। दिनो ता से गिनियो, महीनो दिनो तक गिन गिनियो। ई हमरा एतन दिन गिनावा जे तोरा गिनाबे पुतोह के ला कते दिन के होनिहारी छौ आ कहिया कहिया धिया पुता होतौ, मौगी के जन्म होतौ। चरित्र सब कुछ बुझे है। हाँ, ओकरा पुछियौ ना। हमरा बेटा के जन्म छी, हमर पुतोह छै, हमरा पोता पोती हेतै। कहियौ ना तोरा हमरा मोछ बेटा- ए, मोछ छोड़ू ना। भरेला से अहाँके- किछो नहीं हुआ वाला छै, मोछ भरेला से किछो नहीं हुआ वाला छै। अरे उ कहना बुझले? बचू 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 एहि चीज आ से, ई पाप देख से बचू। ई जे कहै छियै ओहि चुंगली के मन जरौनी जे बार बार कहै छै कि जे ओकर पुतोह एहन छै ओहन छै कुकर्मी छै आ कलुआ लगा के जे ओकरा अगर- लांछन लगाबै छै, आ वएह बात सुनले अहाँ हमरा जे कहलियै अहाँके हाँ, पुतोह दिया सुन कहत लिअ तऽ ना, केहन लागत? हम पूछि रहल कहि रहल छी बात अहाँके। कहि अगर रहल छी। साबित भऽ गेल बात के हाँ। तऽ घर से हाँ। अहूँ के, अहाँके पुतहुओ के हाँ। आ करखा चूना लगा के हाँ। आ रोड पर टहला ए, बजा गाँव निकालि आ दे। यदि झूठ निकललै यदि तऽ सच भर निकललै गाँव के लोग से ए, तोरा मुंह में हगवा दौ। आ हम भर गाँव भर के गाँव बीच के में लोग से तोरा आ मुंह में हगवाएब। गाँव दऽ के निकालब, ओ की तऽ गाँव गदहा पर दऽ- बैठा के। गाँव दऽ- ककरा बाप के गाँव में ए, मजाल छी चलू रे? ना, हमरा रे मोहक मजाल है। पोता, ककरा बाप के चलू गाँव में सच- मजाल छी? कहि दै छियौ। सच कहि दै छी हम अहाँके। हाँ, सच तोरो भऽ गेल कहि दै बात। छियौ। सच तोरो कहि दै छियौ। यदि यदि झूठ भेलौ, यदि सच भेलै, हाँ, आ यदि झूठ भेलौ अगर सच तऽ भेलै। नंगटे कऽ के तोरा गाँव में बाँस अरे कऽ देबौ। हमरा की नंगटे अहाँ बुझले? कहबै, अहाँके तऽ गदहा पर बैठायब दुनू सासुरो सारा के गदहा और पर। निकालब गाँव तोरा दऽ के। सुगर पर बैसा के लऽ जेबौ लगा उनका। देब, आ चूनो लगा चूनो देब। लगा दे, तब मुँहे में अहाँके हक देबौ। विदा करब। हमरा मुँह की में मुँह हक में देबौ हक देब? मोटका नेर। एकर व्यवहार भऽ गेलै हन एक। जब तक 4 घंटा हमरा खड़ा नहि करबाबै छै तब तक आबैके नाम नहि लै छै। ये दौड़ते एलियै हन अहाँ जे एना किया कुत्ता जकाँ हकमै छियै? अरे, बड़ा रेस में एलियै हन, बुझलियै की? कियाकि अहाँके तऽ ध्यान रहै नहि यऽ, है ने? आब देखो। एगो हम फालतूके औरत बैठल रहै छियै जे अहाँके एक मैसेज पर हम दौड़ल अहाँ से पहिले आबि कऽ पहुँच जाइ छी। अहाँ- एक अहाँ भलमानुस धिया पुता छी जे अपना राजकाज दुनिया से अहाँके फुर्सत नहि रहैया की जे 4 घंटा एहिठाम हमरा खड़ा दुनिया कऽ से फुर्सत की? हमर तऽ दुनिया हैया है। हैया। हरदम 24 घंटा तऽ हमरा यहाँ पर ध्यान रहै केहन होतै बात केना होतै। सुन, देखू, दुनिया अहाँके छेलै। आब अहाँके दुनिया नहि यऽ, ठीक ने? दुनिया नहीं है। हँ, ई बात सौंसे गाँवमे प्रचार भऽ गेलै हँ जे हम अहाँसँ प्यार करै छी। ओतबे नहि, ओ जे चुगली काकी छै से जाकऽ कहि देलकै हमरा साउसके। ओ तऽ बुझियौ कि जे शुक्र मनाउ जे हमर सास ओकरा बात पर विश्वासे नहि केलकै। साला नहि तऽ देखलकै पता के नहि ये? की होइत। हमरो फुचका ओहे मिलल रहै, ओ छोड़ा कहलकै कहै छल गाछीमे हमरा। मिलै छलै। बताउ केना बुझि गेलै? एते दिन से अपना आर मिले जुले छलै से कोनो बात नहि, आइ बुझियौ एक दू सप्ताहमे कते ढिंढोर भऽ गेलै। आँय खैर कोइ बात नहि। देखू, हमहूँ शादीशुदा छियै, मानलहुँ प्यार मोहब्बत अहाँसँ करै छलियै, है करै ने? छलियै। हँ, के बीचके जे रिश्ता रहै से खतम भऽ गेल। ई की बाजै छी अहाँ? हँ, सही ये कहै हमर दुनिया ई है, बुझते छियै कि हमर पहिला है, हमर घरोवाली छोड़ि के चलि गेलै, जे से जे हमर ई बाले बच्चा अहें छी। आँय हम मानै छी चीजके जे ई बच्चा हमरा सैंके नहि अहाँ वाला छी, है ना? तऽ फेर हम इहो मानै छी जे अहाँके दुनिया संसार हमही छलियै, हमर बच्चे छलै। लेकिन अहाँ किया नहि मानै छियै जे अखन हम ने अहाँके नाम दऽ सकै छी अपना बच्चाके आ नहि हम अहाँके घरमे रहि सकै छियै? अभी हम जहाँ छियै, हम ओकर नामसँ जानल जाइ छियै, ओकरे नामसँ ई बच्चा जानल जेतै, है ना? आ हमरा घरमे अगर कोनो तरहके विवाद उठतै तऽ पता यऽ ने सबसँ तऽ जे हेतै से हेतै। ई चीज सिर्फ हम अहाँ जानै छियै, लेकिन एहि बच्चाके दुनिया की कहतै पता यऽ? अनेरिया धिया पुता नहि कहतै। नाम देबै हम, आ हमरा घरके टेंशन नहि लिअ, हम घर पर रहबो नहि करबै। हम अहाँ चलू बाहर चलि जाइ छियै, बुझलियै? हमरा ओते देखियौ दुनिया के टेंशन लऽ कऽ नहि जिए के यऽ, है ना? ई सौंसे गांव के लोग हमरा पागल बनेने यऽ। जहाँ तक हमरा सास के लोग हँ लड़ाई तऽ करैया, उएह जे घर जाके पागल बलहन बनेने दैया, है तऽ सबके है ना? मुँह पर बुझियौ करखा पोति देबै। जब हम अहाँ एक भऽ नहि। जेबै तऽ सबके मुँह बंद भऽ जेतै। हम अहाँके आब हाथ जोड़ै छी, हमरा हाथ अहाँके नहि बीच में जोड़ू, फेर हमरा देखू, टेंशन नहि जे दिअ, बुझि हमरा गेलियै? अहाँके बीच में होय के रहै भऽ गेलै, ओकरा एक ई कुछ नहि हाथ से होइके समझि रहै आ कऽ भऽ गेलै से खतम नहि कऽ दिअ। होतै आ होइत रहतै, अहाँ बुझलियै? कहली, अहाँ किया नहि कहली, होतै? नहि, आइ के बाद ना अहाँ हमरा से मिले के कोशिश करब, ना हम अहाँ से मिले ले आयब। ओ हमरा अहाँके रिश्ता खतम। देख छक, ठीक।